आशाक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। परमेश्वर हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं, बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिन होशे के पोथी के नवम अध्याय में पहुँच गेलहुँ हैं। हमरा लोग के देखब कि पिता परमेश्वर एहि अध्याय में हुनका सभक एहन कोन तथ्यक विषय में स्मरण दिया रहल छथि। एहि काल में इसराइल अपन समृद्धि के तरफ देखनाइ आरंभ कऽ देने रहथि। ई बात ई कहैत अछि जे सब किछु ठीक छल। दोसर शब्द में ओ सब टाका के मूल्य के वृद्धि करऽ में लागल छलाह आर ओ सब भूमि के उपजा बढ़ेबा के प्रयास कऽ रहल छलाह। मुदा परमेश्वर बाजि रहल छथि जे ओ सब और किछु नहि, मुदा परमेश्वर सँ पाछाँ हटि रहल छलाह। ओ हुनका सभक समृद्धि दऽ कऽ आशीषित कयने छलाह, मुदा एहि बातक ओ सब कने दोसर जकाँ लेलथि। अर्थात ओ सब आत्मिक व्यवस्था के विषय में एको रत्ती बजनाइ वा चिंतन करनाइ वस्तुतः छोड़ि देने रहैक, जे वास्तव में हुनका सभक दासत्व में पठेबा के कारण आगाँ जाकऽ ठहरलैक। एहिठाम हमरा सब एहि अध्याय के ओहि बातक देखलहुँ हैं जे कारबद्धित बात अछि, जे प्रतिष्ठित बात अछि, जे मनुख के स्मरण दियाबैत अछि कि अहाँ के थिकहुँ हैं और अहाँके की करबाक अछि। जे परमेश्वरक न्याय छल हुनका जिंदगी में भेलनि। हम एहिठाम ओहि बातक दिस अहाँके लऽ जा रहलहुँ हैं जे हुनका सभक जहन समृद्धि भेटलनि, किनका सबके, इसराइली राष्ट्रके, व्यक्तिगत इसराइलीके, तहन ओ सब परमेश्वरक आशीष के अनेरे के बात बुझि गेलाह आर 2, 4 आ 6 जोड़े में अपन समय बिताबऽ लगलाह। हे इसराइल, अहाँ अपन आन देशक लोकक जकाँ नहि मनाउ। दोसर गप में, हे इसराइल, अहाँ आन देशक लोकक जकाँ आनंद नहि मनाउ, अर्थात आनंद में मगन नहि भऽ जाउ, किएक तऽ अहाँ अपन परमेश्वरक छोड़ि कऽ 12 गना बनि गेलहुँ हैं। अहाँ अनाजक हरेक खलिहान पर बुराई के कमाई सँ आगाँ बढ़ैत छी। एहि बातक अहाँ देख सकलहुँ होशेक पोथी 9 अध्याय तकर 1 पद में अहाँ आनंद मनेलहुँ हैं। हे इसराइल, आनंद नहि मनाउ, जेनाकि दोसर लोकक लोग, अर्थात जेनाकि दोसर देशक लोक सब आनंद मनाबैत छथि, ओहि तरह अहाँ आनंद नहि मनाउ। ओ अपन परमेश्वर सँ दूर भऽ गेल छथि, अहूँ परमेश्वर सँ दूर भऽ जायब। एहिठाम परमेश्वर बता रहल छथि कि बहुत बेसी भौतिकवादी इच्छा नहि रखबाक चाही। बहुत बेसी भौतिकवादी तत्वके प्राप्त करबाक हेतु तकरा हेतु प्रयास नहि करबाक चाही, जाहिसँ मनुख परमेश्वरसँ अलग भऽ जाइत छथि आ हुनक मन खाली भौतिकवादमे भऽ जाइत छनि, अर्थात हुनक मन खाली भौतिकवादी व्यवस्थाके दिस चलि जाइत छनि। आगाँ परमेश्वर कहैत छथि, अहाँ तऽ वैश्याके काज कयलहुँ हेँ, आब तऽ भक्तक दाना बढ़ि रहल अछि। मुदा दोसर शब्दमे ई इजरायल अपन उत्पादनक बढ़ेबाक प्रयास कऽ रहल छलाह, मुदा ई बात इसराइलीक ऊपर न्याय आनयवला छलैक। दोसर गपमे पिता परमेश्वर बहुत बेर मनुखके धनी बना कऽ हुनका समृद्ध बना कऽ हुनका ऊपर अपन न्याय आनैत छथि, जे हुनका देखिए ओ एहि कालमे, अर्थात जाहि कालमे ओ समृद्ध छथि, प्रभुक संगे हुनक रिश्ता, हुनक सम्बन्ध कोन तरहक छनि, अर्थात हुनका सभक सम्बन्ध वस्तुतः अपन प्रभुक संगे, अपन ईश्वरक संगे कोन तरहक छनि। एहि बातक विश्लेषण करबाक अछि। एहि द्वारा परमेश्वर बहुत बेर मनुखके बहुत बेसी समृद्ध बना दैत छथि, व्यक्तिगत रूपे आर एकटा राष्ट्रक रूपे। एहिठाम हमरा लोकनि देखै छी ओ राष्ट्रके समृद्ध बना देने छथि, मुदा राष्ट्र प्रभुके बिसरा देने अछि। एहिठाम हम इसराइली राष्ट्रक गप कऽ रहलहुँ हेँ। हमर राष्ट्र आजुक दिनमे समृद्धिके बाट दऽ कऽ जा रहल अछि। प्रभुके एकटा महान दास एहि बातक गवाही दऽ रहल छथि जे संयुक्त राष्ट्रक छथि। ई बड पैघ झमझमुआ बातक दिस बढ़ल जा रहल अछि, जे बहुत ठाम पैघ पैघ नव व्यवस्था आबि रहल अछि, जे कोनो हिसाबे प्रभुक आशीष अछि। मुदा लोक एहि बातक बुझनाइ आरम्भ नहि कऽ देने अछि। मुदा लोक एहि बातक बुझनाइ आरम्भ कऽ देने अछि कि ई तऽ हमर कमाइसँ भेल अछि, ई हमर ज्ञानसँ भेल अछि, ई तऽ हमर मेहनतसँ भेल अछि, ई हम ततेक मेहनत कयलहुँ ताहि द्वारा भेल अछि। मुदा ओ सब बिसरा देने छथि कि प्रभुके इच्छाके कारणे ई सबटा समृद्धि हमर राष्ट्रमे आयल अछि। ओ बाजि रहल छथिन कि हे राष्ट्रक हमर लोक, हम अहाँके जगाबैत छी, अहाँसँ विनती करैत छी कि जाहि भूमि पर अहाँ समृद्धिके सबटा बातक देख रहलहुँ हेँ, अर्थात सबटा बाट अपन राष्ट्रक अखन समृद्धिएके दिस जा रहल अछि, सावधान रहू, नहि तऽ प्रभुके न्याय अहाँके व्यक्तिगत जिंदगीमे, अहाँके राष्ट्रक जिंदगीमे आबि जायत। टीकाकार साहेब कहैत छथि जे हमर राष्ट्रक समृद्धि बनेबाक काल परमेश्वर हमरा सभक ऊपर न्याय सेहो आनि सकैत छथि। कारण की अछि कि द्वितीय विश्व युद्ध के बाद हमर राष्ट्रक सत्ता बढ़ि गेल रहै, मुदा कालांतरमे जाहि बातक पूर्वानुमान छल जे कालांतरमे ई राष्ट्र समृद्ध भऽ जेतैक से भऽ गेल, मुदा लोक प्रभुके बिसरा देने अछि। बेसी लोक प्रभुसँ अलग भऽ रहल अछि, धड़ाधड़ लोक प्रभुके संगतिसँ अलग भऽ रहल अछि, अर्थात हुनक जिंदगी अखन धड़ाक भऽ गेल छनि, अर्थात चाहैत छथि कि कनके कालमे सब किछु कऽ लियैक। हे लोक, ओ कहै छथिन कि हे हमर राष्ट्रक लोक, अहाँ सम्हरि कऽ रहू, किएक तऽ प्रभुक न्याय अहाँके ऊपर आबि रहल अछि। जँ अहाँ प्रभुके बिसरा देबैक तऽ जेना ओ इसराइलीके एम्हर ओम्हर कऽ देने रहथि, अहूँके ओ एम्हर ओम्हर कऽ देताह। सावधान भऽ जाउ। ओ नहि तऽ खलिहानक अनाजसँ तृप्त होइताह आ नहि कुण्डक दाख मधुसँ, आओर नहि दाख मधुके घटलाके कारणे ओ धोखा खैताह। होसेक पोथी 9 अध्याय तकर 2 पद एहि बातक ओ कहैत छथि। दोसर शब्दमे आब खाली कमाइए करऽवला बात हुनका मनमे छनि, खाली बढ़ोतरीए करऽवला बात हुनका मनमे छनि, प्रभुके दिससँ हुनक मन हटि गेल छनि। परमेश्वर ई नहि चाहैत छथि कि अहाँ भूखमरीमे रहू, परमेश्वर ई नहि चाहैत छथि कि अहाँ नंगा घुमैत रहू, परमेश्वर ई नहि चाहैत छथि कि अहाँ रोजी रोजगारक लेल जिंदगी भर भटकते रहू। प्रभु ई कहियो नहि चाहैत छथि। मुदा प्रभु चाहैत छथि कि जहन हम अहाँके समृद्ध बनौने छी, बना देने छी, ओहि कालमे हमर संगतिके स्मरण राखब, हमरा याद राखब, किएक तऽ हमही अहाँके सब किछु देलहुँ हेँ, अहाँके ज्ञान, अहाँके बुद्धि, अहाँके समृद्धि, अहाँके मेहनत करऽवला आत्मा, ई सब किछु हमरे दिससँ अहाँके प्रदान भेल अछि। ओ प्रभुके देशमे नहि सहि सकताह, मुदा एप्रेम मिस्रेमे घुरि कऽ औताह आर ओ असरियामे अशुद्ध वस्तुके खैताह। एहि बातक हमरा लोकनि होशे पोथी 9 अध्याय के पद 3 में देखै छी। अर्थात हुनका सभक मोन खाली बढ़ोतरीके दिस छनि, खाली खराबे बातक दिस छनि, प्रभुके दिससँ हुनका सभक मोन हटि गेल छनि। एहि दुआरे ओ एहि राष्ट्रक लोकक न्याय करऽ जा रहल छथि। एहिठाम परमेश्वर बता रहल छथि कि हम किएक पुनः दोसर बेर इजरायलीके हुनका सभक कतऽ पठा रहल छियनि, तऽ दासत्वमे पठा रहल छियनि। सोझ गपमे एहिठाम परमेश्वर एहि बातक स्पष्ट कऽ देने छथि कि हम किएक इजरायलीके एक बेर आर दासत्वमे पठा रहल छियनि। एना तो बाजि रहल छथि जे ओ एहि बाताक ओहि बाचाके एहि विरोधमे बाजि रहल छथि जे हुनका सभक मोनमे गतिरोध छनि। मूसा और दाऊदक संगे ओ कहने छलाह, वाचा मानने रहथि परमेश्वर। इजरायलीक ओतऽ रुकनाइ सर्वदाके विश्वासक ऊपर निर्भर करैत रहनि। दोसर गपमे इसराइलीके जाय राष्ट्रक परमेश्वर देने छलाह, इसराइली सभक ओतऽ रुकनाइ, ओतऽ समृद्ध भेनाइ आ सदा कालक लेल समृद्धिके साथ अपन जिंदगी बितौनाइ हुनका सभक विश्वास और परमेश्वरक सानिध्यमे रहबाक ऊपर निर्भर करैत रहनि। मुदा ओ सब जहन समृद्धिके दिस बढ़लाह, जहन ओ सब समृद्ध भऽ गेलाह, तहन ओ सब परमेश्वरक संगतिसँ फरक भऽ कऽ अपना आपके अलग कऽ लेलनि। यह बात नहि करबाक चाही। आर ओ सब असरियामे अशुद्ध वस्तुक भोजन करताह, किएक तऽ लोक सब परमेश्वरक दिससँ फिर रहल छथि। धड़ाधड़ लोक प्रभुके छोड़ि रहल छथि। परमेश्वर आजुक कालमे सेहो एहि बातक अहाँक वा हमरा बाजि रहल छथि। आजुओक परिप्रेक्ष्यमे ई बात ओतबे समृद्धात्मक अछि जतेक ओहि कालमे छल। आ परमेश्वर कहै छथिन, अब हम अहाँके अशुद्ध भोजन देबऽ जा रहल छी से नहि, हम तऽ अहाँके सब घड़ी शुद्ध भोजन देबऽ जा रहल छलहुँ हेँ। सब दिन हम अहाँके शुद्ध भोजन देने छलहुँ हेँ, मुदा अहीं सब अशुद्ध भोजनक दिस लऽ गेलहुँ हेँ। अपन अपन मोनके आ असरियामे जाकऽ अशुद्ध भोजन कयलहुँ हेँ आ स्वयंके अशुद्ध कऽ लेलहुँ हेँ। एहिठाम इशारा की अछि, अहाँ स्वयं समझदार छी, बुझि गेल होयब। जाहि वस्तुके भक्षणक इच्छा प्रभु नहि राखै छथि कि अहाँ करू, ताहि वस्तुक भक्षण अहाँ कहियो नहि करियौ। अर्थात जाहि बातसँ मनुखक मोन अशुद्ध भऽ जाइत अछि, हुनक हृदयमे पाप उपजैत अछि, एहि तरहक कोनो वस्तुके लोकक सेवन नहि करबाक चाही। एहि बातक बड़ सकारात्मक विधा अछि, जाहि बातक आजुक युगमे चिकित्सक सब सेहो कहैत छथि कि अहाँ एहि सब वस्तुक सेवन नहि करियौ। मुदा झूठेके आनन्द मनेबाक फेरामे, झूठेके सांसारिक आनन्दमे रहबाक फेरामे लोग ई सब बात करैत छथि जे बड कम कालक लेल अछि। मुदा एहि वास्तविक आनन्दमे जे प्रभु यीशु मसीहके वास्तविक सात्विक आनन्द थिक, तकरे मे मन लगाबियौ। भने ओहिमे रहैत अहाँके किछु तकलीफ सांसारिक रूपे हैत, मुदा वास्तविक आनन्द ओहीमे अछि। आ ई बात कहियो अहाँके परमेश्वर विभीषिकाके दिस नहि लऽ जेताह। प्रभुके वचन कहैत अछि कि अहाँके लग आ पासमे 1000 आ 10,000 खसि जेताह, मुदा हम अहाँके हानि नहि हुअ देब। कालान्तरमे भजनकार एहि बात कहै छथिन कि भने किछु भऽ जायत, पानि सबके नाश कऽ देतैक, मुदा हम कहियो बाढ़िसँ अहाँके नाश नहि हुअ देब। आगाँ परमेश्वरक वचन कहैत अछि कि कहियो हमर धियापुता भीख नहि मांगताह। मुदा ई सबटा बात कहिया हैत, कहिया सम्भव हैत? जहन अहाँ विश्वासमे मजबूतीके साथ अपन प्रभुक संगे सम्बन्ध बनौने राखबिक। ओ प्रभुक लेल दाख मधुके एहि तरह नहि देताह और नहि ओकर बलिदानक हुनका नीक लागतनि। हुनक रोटी शोक करऽवलाक जकाँ भोजन ठहरतिक। जतेक ओ खैताह ओ सब शुद्ध भऽ जेताह, किएक तऽ हुनक भोजन वस्तु हुनक भूख बुझऽवलाके लेल होइत आ प्रभुक भवनमे नहि आबि सकैत छथि। होशेक पोथी 9 अध्याय तकर 4 पदमे अहाँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि ठहरावल गेल कालक पाबनि आर प्रभुक उत्सवक दिन अहाँ की करब। दोसर गपमे एहिठाम होशे पूछि रहल छथि, भविष्यवाणी कऽ रहल छथि कि यौ अहाँ सब ठहरावल गेल कालक आ पाबनि आ प्रभुक उत्सवक दिन अहाँ सब की करब। होशेक पोथी 9 अध्याय तकर 5 पदमे परमेश्वर पूछि रहल छथि इसराइली सबसँ, देखियौ ओ सत्यानाश होयबाक डरसँ चलि गेलाह, मुदा ओतौ मरि जेताह आर मिस्री हुनका लोकक जोर करतेक आर ओ ओहिठामक निवासी हुनका माठ देतनि। हुनक मनभावन चानीक वस्तु सब बिच्छू गाछक बीच में पड़तेक और हुनक तंबू सब पर भड़बेरी उगतेक। एहि बातक हमरा लोकनि होशेक पोथी 9 अध्याय तकर 6 पद में देखै छी। 6 पदक के आखिरी प्रभाग के हमरा संगे देखियौ, चानीक वस्तु सब बिच्छू गाछक बीच में पड़तेक आर हुनक तंबू सब पर झड़बेरी उगतेक। हुनका में से बहुत लोग मिस्र चलि जेताह, किएक तऽ ओ सब दासत्व के डर से भागि गेल छलाह। ओ परमेश्वरक आराधना नहि करताह, मुदा ओ भागि कऽ जरूर जेताह। हमरा लोकनि पवित्र पोथी में बातक पढ़ैत छी कि हम भागि कऽ कतऽ जायब। अधलोक जायब तऽ हम ओतऽ छी, समुद्रक गहराई में जायब तऽ हम ओतौ छी, अहाँ सरंगक मध्यमे चलि जायब जतऽ अहाँ बुझियै जे केओ नहि आबि सकैत अछि, ओतौ हम छी। अर्थात सम्पूर्ण ब्रह्माण्ड में हुनके सब ठाम नियंत्रण छनि। भागि कऽ अहाँ वा हम कतऽ जायब? यह बात इजरायली के परमेश्वर सिखा रहल छथि कि यौ अहाँ हमरासँ हटि कऽ, हमरासँ भागि कऽ, हमरा नजरिसँ कतऽ जायब? दण्डक दिन आबि रहल अछि, बदला लेबाक दिन आबि गेल अछि और इसराइल ई जानि लेत। हुनक बहुत अधर्म और बड़का द्वेषक कारणे भविष्यवक्ता तऽ मूर्ख और जाय पुरखक ऊपर आत्मा उतरैत अछि, ओ आबऽवला ठहरताह। अर्थात ओ बहुत बेसी बवाल करऽवला ठहरताह। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ होशेक पोथी 9 अध्याय के पद 7 में। इसराइल अपन आत्मिकता गमा चुकल छलथि। दोसर गप में इसराइल अपन प्रभुक संगति सँ अलग भऽ चुकल रहैत, किएक कारण छल अगुवाई। अर्थात जे अगुवाई हुनका सभक भेटल रहनि ओ नीक नहि छल। ओ हुनका स्वार्थ आ स्वार्थपारिता, अपने बातक दिस ध्यान देनाइ आ खाली अपने समृद्धि के बढ़ौनाइ लोक हुनका सिखाबैत रहनि, जे ओहि काल में कालांतर में जाकऽ ई बात रूढ़िवादक रूप में जन्म लऽ लेने रहैक। आधुनिकता जाहि बातक हमरा लोकनि आजुक युग में बाजैत छी, वस्तुतः जँ अहाँ प्रभुक वचनक अनुसार देखबै तऽ पायब कि बात वस्तुतः जे अछि ओ आधुनिकता नहि थिक। मुदा लोग एहि बातक आधुनिकतावादी सामाजिक व्यवस्था कहैत छथि, मुदा ई बात सत्यापित नहि भेल अछि अखन धरि। अखनो आजुक युगक विद्वान सब एहि बातक सात्विक विधाक सामाजिक परिवृष्टि में नहि देखैत छथि। सुसमाचार एहि बातक बताबैत अछि कि अहाँ प्रभुक प्रेम में रहब तऽ अहाँ सरलतासँ, विहंगमतासँ विनीत भऽ कऽ, सरल भऽ कऽ, सहज भऽ कऽ अपन जिंदगीके बिता सकलहुँ हेँ। आर एहि सरलतामे, एहि विनीत भावमे प्रभुक महान प्रेम अहाँके जिंदगीमे झलकत आ पिता परमेश्वर अहाँक संगे अहाँक सानिध्यमे रहताह, जाहिसँ अहाँ खूब उजकल रहब, खूब आनन्दित रहब, खूब नीक रहब। उदाहरणक लेल एकटा युवा छलाह, हुनका जिंदगीमे एहि बातक कमी रहनि कि हम आनन्द मनाबी, मुदा ओ उदारवादीक संगे खूब घुमैत फिरैत छलाह। ओ कहै छलखिन कि तऽ उदारवादी छथि। जहन किछु काल तक हुनका संगे ओ रहलाह तहन ओ हुनक सिद्धान्तक जहन सिखलाह आर अपन जिंदगीमे ओहि बातक लागू कयलथि, किछु दिन तऽ हुनका बड्ड नीक लागलनि। कालांतर में एक दिन बैस कऽ ओ पढ़ल लिखल युवा छलाह, ओ देखलनि कि वस्तुतः हम एहि उदारवादी शिक्षामे जे आजुक युगक के खूब नव शिक्षाके रूपमे प्रकाशित भेल अछि, प्रचारित भेल अछि, कि वस्तुतः हम आनन्दित छी। तहन ओ देखलथि कि नहि, वस्तुतः ओ आनन्दित नहि भेलाह। ओ तऽ अपन समाजसँ, अपन राष्ट्रक जिंदगीसँ अलग भेल जा रहल छथि, मुदा लोक हुनका स्वार्थी बना देने छथि, ओ स्वार्थी भेल जा रहल छथि। तहन हुनका एहि बातक ज्ञान भेलनि कि जाहि बातक लोग आधुनिकतावाद, जाहि बातक लोग नव संस्कृतिवाद, जाहि बातक लोग नव संस्कृति, नव युग धर्मके नाम देने छथि, ओ खाली विचारात्मक अछि, वस्तुतः ओ वास्तवमे सत्यापित नहि अछि। अर्थात ई बात मनुक्खके नास्तिकताके दिस लऽ जाइत अछि, जे प्रभुसँ अलग भऽ जाइत अछि मनुख। तहन ओ बुझि गेलाह आर युवा हुनका कहलनि कि यौ आब अहाँके गुरुआइ हमरा पसन्द नहि अछि, हम अहाँके ठढ़िया नमस्कार करैत छी, आब हमरा विदा दिअ। एहिठाम कठिनसँ कठिन समस्या जे अछि ओ एहि तरह अछि कि मनुख बुझैत छथि कि हम जे कऽ रहलहुँ हेँ ओ ठीक अछि, मुदा एहि तरहक उदारवादी लोकक संगे रहनाइ बहुत बेर बहुत बहुत कठिन आ बहुत कष्टदायक भऽ जाइत अछि। हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एहि उद्देश्यक लग खाली लोक मुकाम बनाबैत छथि अपने मुकामक चिंता राखैत छथि। अहाँके भायके लग मुकाम अछि कि नहि, तकरा लेल की कहियो अहाँ प्रार्थना कयलहुँ हेँ? अपन हृदयके ऊपर हाथ राखि कऽ कहियौक कि वस्तुतः जे अहाँके भायके लग मुकाम नहि अछि, ओ झोपड़ीमे रहैत छथि, हुनका लग पाइ नहि छनि, की अहाँ हुनका लेल कहियो प्रार्थना कयलहुँ कि बा खाली अहाँ अपने सोचैत छी? होशे कहै छथि कि जे भविष्यवक्ता मूर्ख छथि की? ओ राष्ट्रक गतिविधिके आ तकर अगुवाईके की नहि जानैत छथि? एहि बातक एहिठाम होशे बड स्पष्टतामे बाजि रहल छथि। इसराइल परमेश्वरसँ अलग भऽ गेल छथि, भऽ गेल छलाह और परमेश्वरक न्याय एहि दुआरे इसराइलीके ऊपर आबि रहल छलैक। हुनका सभक लगमे कोनो तरहक आत्मिक रचनात्मक गतिविधि नहि रहनि, अर्थात ओ सब पूर्ण रूपेण सांसारिक भऽ गेल छलाह, पूर्ण रूपेण प्रभुके तरफसँ नकारात्मक भऽ गेल छलाह। हुनका सभक जिंदगीमे कोनो तरहक प्रभुके प्रति क्रियाशील भावना नहि छलनि। एहि तरह ओ बता रहल छथि कि राष्ट्रक कमजोर हमरे सब कऽ दैत छी आ दोख सरकारक ऊपर लगाबै छी कि यौ सरकारे ठीक नहि अछि तऽ राष्ट्र की करतैक। हमरा सब बहुत बेर एहि तरहक बातक सोचैत छी, मुदा वस्तुतः हमरा सब प्रार्थना नहि करै छी। प्रभुके एकटा महान दास जे संयुक्त राष्ट्रक छलनि, आब एखन ओ जीवित नहि छथि, ओ बाजने छलाह कि वस्तुतः हमरा सब अपन राष्ट्रक लेल हृदयसँ प्रार्थना करैत छी कि हमर राष्ट्र समृद्ध भऽ जायके। हे प्रभु, हमर राष्ट्रक समृद्ध बना दियौ। हे प्रभु, हमर राष्ट्रक लोक विनम्र भऽ जायक। हे प्रभु, हमर राष्ट्रक लोक सब दयासँ भरल रहैक। कि एहि तरहक प्रार्थना हमरा लोकनि हृदयसँ करैत छी? श्रोता मित्र, ओ कहैत छथि आगाँ कि जँ लोक वस्तुतः हृदयसँ एहि तरह प्रार्थना करनाइ आरम्भ कऽ देतैक तऽ राष्ट्रके परमेश्वर खूब आनन्दित आनन्दित कऽ देथिन। हमरा लोकनि पहिल इतिहासक पोथी तकर 7 अध्यायके 14 पदमे एहि बातक पाबै छी। परमेश्वरक पवित्र वचन कहैत अछि कि जँ अहाँ अपन राष्ट्रक लेल प्रार्थना करब तऽ हम अहाँके राष्ट्रक जेनाक तेना कऽ देब। आत्मिक स्तर खसलाके कारणे परमेश्वर एहि बातक इसराइलीके जिंदगीमे आनि देलनि आ राष्ट्रक रूपमे, अर्थात इसराइली एकटा राष्ट्रक रूपमे प्रभुके न्यायके सामना कयलथि। आ एहि कारणे हमरा लोकनि जेनाकि पछिला दिनक अध्ययनमे देखने छलहुँ हेँ कि राष्ट्र सम्पूर्ण रूपे नष्ट भऽ गेलैक, भ्रष्ट भऽ गेलैक, तितर बितर भऽ गेलैक, ढहि ढनमना गेलैक। जतऽ सम्पूर्ण तरहक बात छलैक, जतऽ सम्पूर्ण तरहके समृद्धि छलैक, जतऽ हर तरह विकासित छलैक, ए प्रेम हमर परमेश्वरक दिससँ पहरुआ छथि। भविष्यवक्ता सब बाटमे एहिठाम बतिया रहल छथि कि अहाँ सब फन्हा कियाक बान्हि रहलहुँ हेँ। ओ अपन परमेश्वरक बिसरा गेल छथि। सोझ गपमे ओ अपन परमेश्वरक बैरी भऽ गेल छथि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकैत छी होशेक पोथी 9 अध्याय तकर 8 पदके। ए प्रेमक बहरूपिया एहिठाम बाजने छथि, किएक तऽ हुनक स्वरूप ठीक नहि छनि, ओ सौभाग्य नहि छथि, ओ उत्तेजक भऽ गेल छथि, ओ रूढ़िवादी भऽ गेल छथि, ओ चेतौनीके नहि सुनैत छथि। ओ बुझैत छथि कि आब हम बड विद्वान छी, हम बड नीक बातक जानैत छी आ दोसराके गप हुनका नीक नहि लागैत छनि। जँ केओ अहाँसँ कमजोर छथि, जँ केओ अहाँसँ मजबूत नहि भेल छथि, तहन हुनका सङ्गे अहाँ बनल रहियौक। मुदा भविष्यवक्ता तऽ समस्त बाटमे एहि बातक कहै छथिन। एकटा राष्ट्रक रूपमे हमरा सब परमेश्वरसँ एहि बातक लेल विनती करी, हे प्रभु हमरा सभक अहाँ ठीक कऽ दियौक। एहि बातक घोषणा एहिठाम होशे इसराइली राष्ट्रक लेल कऽ रहल छथि, बाजि रहल छथि कि अहाँ एहि बातक लेल शरमाउ कि हम प्रभुसँ अलग भऽ गेल छी, तहन प्रभु अहाँके समृद्ध कऽ देताह। खाली अपने हिसाब किताब नहि लगाबियौक। ओ गरीबक दिनक जकाँ अत्यन्त बिगड़ल छथि, तैं हुनका अधर्मक सुधि लऽ कऽ हुनका पापक दण्ड देताह। एहि बातक हमरा लोकनि होशेक पोथीमे देखै छी जे एहि अध्यायके महानतम पद अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।